नमस्कार, प्रणाम, जय मिथिला। आइ एकादशाके जे छै से घाटके कार्यक्रम तऽ समापन भेल, लेकिन घरमे जे होइए विधि विधान ओ सब चीज भऽ रहल यऽ आओर अहाँ देखैत हैब। आओर जे आङ्गनके जे छै से काम छै ओ चलि रहल छै। आओर एतऽ ने एगो बड़े सुन्दर जे चीज जे छै, फेर हम वएह चीज रिपीट करब हर वीडियोके माध्यममे जेना करै छी कि मानो तो देव नहीं तो पत्थर। कहब से किया कहै छियै तऽ एहि दुआरे कि किछु चीज एहन जे छै ने से यदि अहाँके मोटिव लागत आओर बढ़िआँ लागत ने तऽ हमरा जरूर मोन करैत रहैए अहाँ सबके बतबैके। एहिठमा जे भऽ रहल यऽ सब चीज ओहिमे एक से एक गुणीमान आओर श्रीमान सब आयल छलथि आओर जाहिमे अपना गाँवमे एक से एक विद्वान सब छथि आओर जिनका अहाँ तस्वीरोमे देख सकै छियनि। आओर ई कहानी एगो ई छै, कहानी नहि छै, सच्ची घटना छै आओर ई प्रैक्टिकल जे भेलै हँ से हम अहाँके बतबऽ चाहै छी कि जेना एगो सीनियरमे एखनो संस्कार ओ चीज छै, रिस्पेक्ट छै। सबसे महान व्यक्ति हमरा सबके बीचमे बौआ बाबा बैसल छथि आओर गुणीमान व्यक्ति छथि आओर दुर्बल बाबा एतऽ जे छै से मंत्र पढ़ा रहल छथिन। तऽ एगो सीनियर आओर एगो रिस्पेक्टेड पर्सन जे होइ छै, एगो विद्वान एगो शिक्षकके जे एगो दायित्व होइ छै ओ चीज एतऽ देखलियै। कोनो एहन वर्ड या कोनो एहन ई होइ छै मुँहसँ फिसलि गेल कि मंत्र पढ़ैमे, तऽ ओ चीजके जे छै से देखलियनि। जेना सीनियरमे बौआ बाबा छलखिन ओ दोबारा कहै छलखिन रिपीट करै लए कि ई चीज गलत छै। आओर दुर्बल बाबा छोट छथिन तऽ ओ एक्सेप्ट करै छलखिन कि ऑफकोर्स सीनियर जे कहै छथिन से हेबाक चाही। तऽ समाजमे हम जे ई देखलियै से बड़े सुन्दर लागल हँ कि एखनो सीनियर जते छथि रिस्पेक्टेड ओ एक दूसरेके जे छै से रिस्पेक्ट जेठ छोट हर चीज अपनाबै छथिन। बड़े सुन्दर लागल ई देखिके, मन भेल ई कहानी अहूँके जरूर बताबी, किया तऽ छोट छोट कहानीसँ जे छै छोट छोट चीजसँ जे छै से इंसानके मोटिव होइ छै। आओर बौआ बाबाके साक्षात अहाँ सब देखैत हेबनि विद्वान, आओर साथमे जे छै से किछु युवा। आओर कार्यक्रम आगाँके जे छै से अहाँके आब सीधे जे छै से एकादशाके भोज स्टार्ट हैत आओर ओहिके आनन्द लिअ। आइ यहाँ जे छै से एकादशा जे छी आओर एकादशाके पूरा गामके निमंत्रण छनि तऽ ब्राह्मण भोजन। आओर ई एतऽ हमर सीनियर सब देखैत हेबनि आओर जे एतऽ जे देखैत हेबनि जाहिमे सीनियरगण सब आओर साथमे जे छै से मुखिया जी गामके और पंडित जी छथि, भैया सब छथि बैसल सब। सबसे सुधीर भैया जे छथिन भरि दिन तऽ छलथि नहि, साँझ मे एलथि हँ। भरि दिन नहि छलथि, ई साँझ मे एलथि। ओ गप कहबै एहिमे जे हमर सुधीर भैया एकटा छथि। साँझ तकला बाद जरूरत पड़ले आदमी के। हँ, नहि यौ।